इम्हर बाबा के चढ़बऽ लए मिठाई तिठाई लड्डू मुकुंदी दाना सब। बाबा कपिलेश्वर नाथ। हाँ। रामावतार से पहले से छै। रामावतार से पहले से छथिन। हाँ। एहिठाम में जे छै से कपिल मुनि द्वारा पहिल पूजा भेलनि, वएह जागृत केलखिन। हाँ। लेलही? पानि भरि लेलहुँ बौआ? हाँ। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। सबसे पहिले हमरा दुनू भाई के तरफ से अहाँ सब गोटा के हैप्पी न्यू ईयर, नया साल के खूब खूब शुभकामना। बौआ अहीं कहि दियौ। हैप्पी न्यू ईयर सब गोटा के। हाँ, नया साल खूब मंगलमय हुआ। हम दुनू भाई देखियो पूरा तरह तैयार छी, कियाकि आइ जे छै खूब सुंदर खूब बढ़िया ब्लॉग होबऽ वाला है। आइ हम सब गोटा, हम माँ बौआ जा रहल छी बाबा के नगरिया कपिलेश्वर स्थान। इम्हर देखियो राजीव भाईजी टेम्पू वाला सेहो हैया आबि गेल छै टेम्पू लऽ कऽ। नया साल अहूँ कहि दियौ नया सबके। साल मुबारक। हाँ, आ सब गोटा जे छै आब कनी देर में निकलि रहल छी। भाईजी आबि गेल छथि, बौओ तैयार है, माँ तैयार भऽ रहल छै। आब हम सब गोटा जे छै निकलि रहल छी। आ खूब बढ़िया खूब सुंदर जे छै आइ अहाँके ब्लॉग देखाबी, बाबा के दर्शन करायब, सब चीज देखायब, जे जे चीज होत होइ छै। कपिलेश्वर स्थान तऽ हमहूँ पहिले बेर जा रहल छी। माँ गेल छै, गेल छै, लेकिन हम पहिला बेर जा रहल छी। चलू अहाँ सब ब्लॉग में बनल रहू, पूरा एहि चीज के देखायब। हर हर महादेव। आब जे छै हम सब गोटा निकलि गेल छी, यात्रा मंगलमय हुआ। हर हर महादेव। हवा तते चलैया आइ नया साल में, तऽ हर बेर एहने मौसम होइ छै, लेकिन हवा आइ बहुत है। हवा के कारण और ठंडा लागि रहल है। लेकिन राजीव भाईजी टेम्पू में जोगाड़ केने छै, मगर पर्दा लगा देने छथिन दुनू साइड। पर्दा जे लागल है ओहिके कारण अहाँके हमसब बचाव है ठंडा से। तऽ फाइनली जे छै हम सब गोटा कपिलेश्वर स्थान बाबा के नगरिया में आबि गेल छी। चलू आब अहाँ सबके दर्शन कराबै छी। हैया सामने मंदिर सब भऽ गेल बाबा के। एतऽ से दोकान दौरी सब शुरू होइया। इम्हरो आब लोटा तोटा फूल सब है। इम्हर लोटा तोटा फूल तूल बाबा के चढ़बऽ लेल, जल तल लेल लोटा बिकाइया, फूल तूल से सब सेहो है। लऽ ले, लऽ ले मोन। यो लऽ लिअ। हरा हरा। देखियौ बाबा के मंदिर, देखियौ बाबा के मंदिर। सामने भऽ गेल अहाँके पोखरि। देखियौ पोखरि छै पूरा। चलू पहिले एहिमे जे छै जल लऽ लै छी लोटामे, तकर बाद बाबाके जल चढ़ाबै छी, तकर बाद आगूके देखायब अहाँके। लेलही? पानि भरि लेलहुँ बौआ? हाँ। जल जे छै भरि लेलहुँ हँ सबगोटा। आ चलू आब बाबाके जे छै दर्शन कराबै छी। भीड़ बहुत है, लाइन जे छै बहुत लम्बा लागल है आइ, कियाकि नया साल है ने, तऽ नया सालमे सब सबके दर्शन करऽ आबै छथिन। आ एहिठाम सब अपन जल भरि रहल छथि पोखरिमे से। पोखरि भऽ गेल। चलू धीरे धीरे इम्हरो अहाँके फूल तूल सब भेटैया। देखै छियै सबटा बाबाके चढ़बऽ लेल फूल तूल सबटा। लाइन देखियौ कतेटा है, दूटा लाइन है, एगो इम्हर भऽ गेल लाइन आ एगो इम्हर भऽ गेल। हमहूँ सब लाइनमे लागि गेल छी। बाबा के कखन हरब दुख मोर हो भोलानाथ, मंदिर में रुपये पैसा जेवर लेकर प्रवेश न करे। मतलब मंदिर में पैसा ई सब लऽ कऽ नहि जा सकै छी, एंटर नहि कऽ सकै छी। सीसीटीवी लागल छै। शॉर्टकट मारी छड़े जैते जा रहल है ना। इम्हर देखियौ बेलपात सब जे मंदिर पर सटलखिन है, कऽ लेलियै तऽ बेलपात सब मंदिर पर सटलखिन है। देखियौ ई इनार भऽ गेल जल तल बाबा के चढ़बऽ लेल। अहूठाम से जे छै पोखरो में से लऽ सकै छी, आ अहूठाम से लगै छी इनार, इनार में से। देखियौ जल लऽ रहल छथिन। हर हर महादेव। भीड़ देखियौ ने, भीड़ कते छै, श्रद्धालु भक्तगण सबके भीड़ देखै छियै। भीड़ बढ़ते चल, भीड़ जे छै अहाँके बढ़ैत जा रहल है, बढ़ैत जा रहल है कंटिन्यू। ई मनोकामना मैया छथिन। गणेश जी भेलै, गणपति बाप्पा, सबगोटा प्रणाम करियौ गणेश जी। साईं बाबा भऽ गेलखिन, साईं बाबा, सबगोटा प्रणाम कऽ लिअ, जय साईं बाबा। पंडा जी सब भऽ गेलखिन, देखियौ पंडा जी सब पूजा तूजा जिनका कराबऽ के रहै छै, किछो चंदन तंदन सब पंडा जी सब करता। बहुत पंडा जी छथिन, इम्हरो छथिन, फेर इम्हरो भऽ गेलखिन। बाबा कपिलेश्वरनाथ हाँ, रामावतार से पहले से छै। रामावतार से पहले से छथिन। हाँ, एहिठाम में जे छै से कपिल मुनि द्वारा पहिल पूजा भेलनि, वएह जागृत केलखिन। हाँ। कपिलेश्वरनाथ नाम पड़लै। अच्छा। और एहिठाम में बहुत दूर से श्रद्धालु सब अबै छथि। बाबा मनोकामना लिंग छथि। हाँ हाँ। और बाबा हर भक्त के मनोकामना पूर्ण करै छथिन। हाँ हाँ। और बहुत दूर दूर से लोग पूजा पाठ के लेल आबै छथि। तेँ बाबा अंकुरित छथि, हाँ। स्थापना नहि छथि, स्वतः जमीन से निकलल छथि और कपिल मुनि द्वारा जागृत कयल छनि, तेँ कपिलेश्वर। आ स्थायी कहिया भेल छलै ना ई स्थापना, क्या कहिया? राम सीता के स्वयंवर चलै छल तही समय में। अच्छा, सीता के स्वयंवर, सीता माँ के स्वयंवर के समय में। ठीक छै बाबा, धन्यवाद। बाबा के दर्शन सब गोटा कऽ लेलहुँ, बाबा के दर्शन करा देलहुँ। आब हम सब जाइ छी, कनी भीड़ भाड़ बहुत रहै ताहि दुआरे कनी ठीक से दर्शन नहि करा पेलहुँ, लेकिन कोशिश केलियै बढ़िआँ से बढ़िआँ वीडियो शूट करऽ के। और चलू आब जे छै कनी अहाँके मेला ठेला सेहो सब देखा दै छी। देखियौ मेला ठेला अहाँ सब देखियौ। नहीं नहीं, मन नाश्ता तास्ता के व्यवस्था है, समोसा लिट्टी बड़ी तौरी नाश्ता के व्यवस्था है। इम्हर नाश्ता पानी कऽ सकै छी अहाँ सब। और इम्हर बाबा के चढ़बल है मिठाई तिठाई, लड्डू, मुकुंदी दाना सब, जिलेबी, पूरी, समोसा सब जे छै अहाँके होटल में एहिठाम बैस कऽ। आ इम्हर देखियौ बाबा के सब प्रकार के घंटी तंटी जते भी होइया, अगरबत्ती तगरबत्ती, लोटा घंटी एहिठाम जे छै अहाँके भेट जायत। आगू चलू, इम्हर देखियौ मुरही तुरही, चॉप, झिल्ली, बड़ी, समोसा देखै छियै। देखियौ झिल्ली, कॉफी, बड़ी, चॉप, समोसा। इम्हर इम्हरो अहाँके मुकुंदी दाना सब, सब प्रसाद सब है बाबा के सब। देखियौ माला सब देखियौ कते सुंदर सुंदर है। देखियौ 40 20 25 के जिलेबी ले, जिलेबी। तो कते सुंदर सुंदर जे छै भगवान के फोटो सब है, मूर्ति सब है। बस तऽ आब जे छै हम सब गोटा टेम्पूमे बैस गेलहुँ हँ फेरसँ आ दर्शन भऽ गेलै बाबाके। अहूँ सब गोटा दर्शन कए लेलहुँ, आनन्द आनन्द आबि गेल। आ 1 तारीखके बाबाके दर्शन केलहुँ, बहुत सुन्दर जे छै हमर सबके आइ नया साल गेल। अहूँ सबके नया साल खूब मंगलमय हुए, हैप्पी न्यू ईयर सब गोटाके। हम सब आब जा रहल छी घर। और ई ब्लॉग के एतय अंत करै छी हम। अहाँ सबके केहन लागल ब्लॉग कमेंट में बताउ, सब गोटा कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब। और एहने एहने ब्लॉग जे छै चैनल पर आबैत रहतै। अहाँ सब बस एनाहिते प्रेम और स्नेह बनेने रहू चैनल पर। मिलै छी नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।